मैथिली सिने प्रेमी लोकनि लेल अपार हर्खक बात। मैथिली फिल्म मिलन जे थिएटर में गर्दा मचेला के बाद आब ओटीटी पर आबि चुकल अछि। ई कोन फिल्म के हीरोइन छै रौ? कोन ओटीटी पर है और केहन फिल्म है, अपन चिंता त नहीं, कम से कम अपन चाहे वाला के त चिंता कर। सब बतायब, वीडियो के अंत धरि बनल रहू। नमस्कार, फिल्मी मचान देख रहल छी अहाँ सब। आइ हम अहाँ सबके बताब मैथिली फिल्म मिलन के बारे में और कोन ओटीटी पर अछि ताहि के बारे में। पहिले बता दी कि फिल्मक बारे में। अहाँ सब जश्न के तैयारी करू। फिल्म बड नीक क्वालिटी में बनल अछि। फिल्मक लगभग सब गीत कर्णप्रिय अछि और फिल्म में सब मैथिली के माजल कलाकार सब छथि। एहि फिल्म में जो मुख्य कलाकार के बात करी तऽ सागर झा सर जी, संजीव पूनम मिश्रा, मेघा सक्सेना, विजय मिश्रा इत्यादि अहम भूमिका में छथि। एहि फिल्मक एकटा अहम कलाकार सागर सर जी ई बहुत रास हिंदियो फिल्म में काज केने छथिन आ बहुत रास कलाकार के साथ, जेना आमिर खान, राजकुमार राव, आयुष्मान खुराना, शाहिद कपूर, बहुत रास कलाकार के साथ फिल्म में काज केने छथिन। मैथिली फिल्म मिलन में एतेक रास कलाकार के उपस्थिति के कारण ई फिल्म एक बार देखबा योग्य अवश्य बनल अछि। अब बात करै छी मिलन कोन ओटीटी पर रिलीज अछि। मैथिली फिल्म मिलन अहिपन स्टूडियो के ओटीटी प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि। अहिपन स्टूडियो के अपने सब गूगल प्ले स्टोर से डाउनलोड कऽ सकै छी। एहि ओटीटी के एकटा खास बात, अहिपन स्टूडियो ओटीटी प्लेटफॉर्म अपने सबके 1 सालक सब्सक्रिप्शन मात्र 249 टका में लऽ कऽ 1 साल धरि एहि ओटीटी प्लेटफॉर्म पर जतेक फिल्म वेब सीरीज सब आयत ओ सब अहाँ सब मुफ्त में देख सकै छी। अहिपन स्टूडियो ऐप के डाउनलोड करबा में जिनका किनको कोनो प्रकारक दिक्कत हुए अहाँ हमरा कमेंट करब, हम पूर्ण प्रयास करब जे अहाँके मदद करी। मैथिली सिनेमा के जो मैथिली दर्शक नहीं देखथिन तो फिर के देखथिन, तो हमरा आशा ने पूर्ण विश्वास है जे अपने सब फिल्म देखबे करबै। ई फिल्म देखला बाद अपने सबके फिल्म केहन लागै छै सेहो कमेंट करब। अहाँ सबके हमर ई वीडियो केहन लागल सेहो कमेंट करब। हमर वीडियो अहाँ सबके जे नीक लागल तऽ वीडियो के लाइक और शेयर, आ जो चैनल सब्सक्राइब नहीं केने छी तऽ चैनल सब्सक्राइब अवश्य करी। तऽ मिलै छी अगला वीडियो में, ता धरि अहाँ सब अपन ख्याल राखू। धन्यवाद।